नमस्कार, अपने सब एखन देख रहल छी जागू मैथिल और हम शिवम कुमार चौधरी। दरअसल सोशल मीडिया पर में जे छै से एखन एकटा चर्चा के विषय भेल छै जे बिहार के जानल मानल यूट्यूबर मनीष कश्यप, शायद केओ एहन हेता जे मनीष कश्यप के नहि पहचानैत हेता, लेकिन आइ दिन जे छै से विवादिक घेरामे छथि। हम कोनो पार्टी के समर्थन नहि करै छी आ नहि कोनो पार्टीके विरोध कऽ रहल छी, लेकिन एखन जे तमिलनाडुमे जे घटना भेल हन ओकर घोर निंदा करै छी। हालांकि तमिलनाडु पुलिसके कहनाम छै जे ई घटना सत्य नहि छै, ई बनावटी वीडियो छै। अगर बनावटी वीडियो छै तऽ वीडियोके सबसँ पहिने जाँच कयल जाय, जाँचक विषय भेल। आ नहि अगर सत्यता छै, ईमे अगर सत्य छै, एहिमे अगर कनिको सत्यता छै, तहन तऽ बिहार सरकारके जे छै से निकम्मापन भेलै, जाहि कारणसँ बिहारक मजदूरके या बिहारक लोकके आए दिन प्रताड़ित हुअ पड़ै छै। कखनो दिल्लीमे, कखनो मुम्बईमे, कखनो हरियाणामे, कखनो तमिलनाडुमे, कखनो बेंगलोरमे। आखिर भऽ की रहल छै, सोचैके बात छै। मनीष कश्यप पर मे छै से एखन एफ I R पुनः एकटा भऽ गेल छै आओर तलाशी जारू छै। हालाँकि एखन एकटा फोटो वायरल सेहो भऽ रहल छै, जे फोटोमे देखायल गेल छै जे मनीष कश्यप गिरफ्तार भऽ रहल छथि। सत्यता कतेक छै जाँचक विषय छै, लेकिन जे एकटा बेबाक पत्रकारिता केनिहार मनीष कश्यप जे पत्रकारिता के दौर में एकटा नया ट्रेंडिंग आनि देलखिन। हाँ, हम ककरो जे छै से बुराइ नहि करऽ चाहब, लेकिन बड़का बड़का जे न्यूज चैनल छै, बड़का बड़का जे न्यूज, नाम हम नहि कहऽ चाहब, लेकिन बड़का बड़का जे न्यूज चैनल छै से सिर्फ और सिर्फ पाइ पर बिकाइ छै, सिर्फ और सिर्फ पाइ पर बिकाइ छै। जे नेता पाइ दै छै तकर न्यूज ब्रॉडकास्ट होइ छै, और जे नेता पाइ नहि दै छै तकर न्यूज ब्रॉडकास्ट नहि होइ छै। ताहि दौरमे, ताहि समयमे अपन बेबाक पत्रकारितासँ अपन नाम बनेनाइ, एकटा पहचान बनेनाइ, मनीष कश्यप जे छै से अपन नाम पहचान सब किछु बनेलथि। लेकिन एहिठमा ई भऽ रहल छै जे ई वीडियोके साझा करैमे, शेयर करैमे, एहि अफवाहके फैलाबैमे मनीष कश्यपके हाथ छै। हम सवाल जतेक भी दर्शक देख रहल छी, हम हुनके सबसँ कहब जे अगर अहाँ लगमे कोनो प्रकारके वीडियो एहन एतै कि अहाँ सत्य मानबै कि नहि मानबै? ई तऽ जखन सोशल मीडिया पर वीडियो चढ़लै तखन ई पुलिसके काज छलैए जाँच करबाक, लेकिन पुलिस अपन गलतीके छुपा रहल छथि।